रे बा एको रति मन दिन नहि लगै है। बाप रे, मोगिया खाली नंबर में नंबर लगेने जाइ है। हम कहै छियै जे ऑपरेशन करा ले, ऑपरेशन नहि करबै केना, हमरा आओर चाही, आओर चाही। मंगला बौआ छी? हाँ। कहलियै कि भूसा बेचै वाला छियै? हाँ, भूसा तऽ बेचै छियै। हाँ, तऽ दिअ ने हमरा पारी, एकटा लेलियै। पारी लेलियै? हाँ। कहिया लेलियै? आ भऽ गेलै 4-5 दिन। हरियरिये दादा के रहलियै टाइम पास कर। गाभिन लेलियन कि बिया लेलियन कि नट्ठे ना, लेलियन? बच्चे छी अखन, जवान करही के जे खिया पिया के। अच्छा, अभी पारी लेलियै, छोटे से लेलियै? हाँ। तऽ रेट अहाँके मालूम है ना? ना, भूसा तऽ अखन किनबे नहि केलियै। नहि केलियै? हँ, अहाँके हम बता दै छी, देखियौ, ऐसे लेबै ना भरि के तऽ 10 रुपए देब। 10 रुपये? हाँ, 10 रुपए पथिया। ए, 10 रुपये बहुते भऽ जेतै, कम करियौ ना। कम नहि करबै। अभी देखै छियै, अकाल पड़ल है, पूरा डूबल है, कनि कतौ घास भूसा मिलै है? से आँय? तऽ नहि मिले है। तऽ रेट बढ़ै है ना, तऽ बुझी 20 रुपए हम बेचलियै हन, अहाँ छियै ताहि दुआरे हम 10 रुपए दऽ दै छी। ए, तऽ दिअ ना हमरा। तऽ पाँच लाउ ने। पथिया दिअ। लाउ ने। लाबू, अब की करबै, महंगा छै तऽ लिअ पड़लै ना। तऽ दिअ पाँच पथिया। कहलियै की की? किछु आओर काम करियौ ना। कोनो लगहर कीन के थोड़ी आनलियै महींस, जे भारी छी, कान में के बंधक दऽ लिअ। के कीन दियै। लाउ। देखियौ तऽ, भरलो नहि छियै। भर रहलै, आब कते भरबै कन? एते करबै तऽ घाटा लागि जेतै ने। हमहूँ दूर से लाबै छियै खरीद के, हमरो सबके ई बिजनेस है। ये पारी हमर बियाते तऽ अहाँके खिरसा खुआएब। लिअ। रखियौ, एहिमे कम नहि करबै ने? आँ? कम नहि करब। देखै छियै, अभी सब कुछ के अकाल है पर, घास भूसा कतौ मिले? चर चाचर सब डूबल है। तऽ अभी लाउ। भूसा लऽ जाउ आ कनि चोकर छीट देबै, गुल्ली दऽ देबै तऽ एकदम भैंस खा के तऽ बम पिला के देखी, भऽ जायत। 10 रुपैए कहै छियै ने, महंगे छी। महंगा नहीं है, सस्ते है। 20 रुपये बेचलिए हँ, दहुआ सब अबै है, लऽ जाइ। बुझा यहीं के धिया पुता लड़ैया बाहर। कएटा धिया पुता ये? पांचटा धिया पुता है। की कहू, बाप रे, धिया पुता के बारे में नहीं पूछू। पाँच तैयो टा? मौगी नंबर में लगेन रहे है, तैयो कहते कि मर्दाबा और करू, और करू, और धिया पुता लिया। गे माय गे, अखन के समय में पाँचटा धिया पुता? आ कहलिए एहि बेर ऑपरेशन करा देबै। हमरा दूटा छौरिये भेलै, आ बंद करवा लेली। भने करवा कहै छै लेली। की सरकार की दोनी। छोटा परिवार सुखी परिवार, हम दो हमारे दो। तैला मौगी सब कहै छै की निपुत्री छै, एकरा बेटा नहि छै, तऽ कह से की भऽ जेतै? तोरा चलते हम कहै छी जे हम साले साले हम बच्चा जनमायब। लिअ। हाँ, आइए बबुआ। तें दुआरे बेटी सोचलियै हन एहि बेर मौगी के बेटी बेटा नहि होइ छै जे होइ नहि कोनो है। बच्चा कम भेल। सोचलियै मौगी के ऑपरेशन करा दिए। तऽ कते दिन से नहीं सुते बैठे छियै ना जे मौगी बुझे कुत्ता नहीं तऽ हमरा पीछे रहे लागल। जहाँ जहाँ जाइ छियै, हाट बाजार, हाट बाजार चलि जाइ, चौक चौराहा अखनो जाइ छी, चौक ऑपरेशन चौराहा करा जाइ दी। छी। ई पाँच गो धिया पुता कम भेलै? तीन गो जनानी के बच्चा भेलै। से अहें कहबै ना, अहें अथी करबै ना। अरे मर्दाबा, ई पांच हाथ के मौगी तोरा घर में नहीं नजर आवे छै। ई कोन मौगी के बैठा के रखने छै? बे, देखलियै, देखलियै? के छी? इहे ना भेलै हमर मौगी। गे माय गे, ये भूसा लेबा आयल छी कट्ठा हमरा कट्ठा बारे में नहि पहलवान बाजू। खा के चौरस भेल है, देखै भूसा छियै? लेने आवे कि कथी करे एले हन? भूसा लेला? हाँ। भाई, भूसा बाहर में मिले छै कि अंदर में? है तऽ भूसका रे, भूसा न तौलथी केना बजै अहाँके घर वाली ये? मर्दावा के बुझै छियै, ई मर्दावा के शक के बीमारी एकरा धेन है, हमेशा खाली शक करत रहे है मौगिया। हमरा अपने भगवान से देले ये, हाँ। तऽ से अपन साय दिन तऽ साय जो ने, तऽ हमर साय केला आबै छै? अपना सैह में तऽ लोक कहै छै जे अथी गोरधरिया करैत रहै छै आ दोसर के सैह पर मुंह मारत है। भूसा लेबऽ आयल छी पारी लए। अच्छा, भूसा ले ले जो। ओना नहि बाजू, कहि रहल छी, ओना नहि बाजू। तऽ केना बाजू? देख लियौ, नटिन जकाँ करैया। या छोड़ देना ग्राहक है, सामान ले ला हन ता। तू जो घर, हम देबै, हम देबै हम भूसा। दही तू जो रख। है, कते लेबै बोल। ये कै बेर में धाने छी, सही न बुझबै। बाक, नहि देबऽ के मन तऽ लिअ अपन भूसा, हम जाइ छी, बाक। है, रुको ना, रुको ना। देखै छियै केना करे है कान। केना करी? मौगी बात नटिनिया बुझाइ छी। तऽ हमर साए हाथ के बड़ नीक लगे तोरा भूसा, हमरा हाथ के नहीं नीक लगे हो? नीक किया नहि लगै? अहाँके बोलिए तीत लगे करैला जकाँ। हाँ गे, हम तऽ करैले खाइ छी तऽ तीत नहीं रहतै? तोरे जकता छी। कह जे सएह लड़ू लेखा बजिए तऽ मीठे न लगतै? यहाँ जकाँ करैला जकाँ बजतियै तऽ ने तीत लगतियै। बा, एहन एहन मौगी। लेबे तऽ ले आ, नहीं तऽ जो। कहै छी। हाँ? बीमारी एकरा धेने है कर, बुझलियै? मर्दाबा वाला हट घड़ी मर्दाबा के पीछे धेने रहै है। केहन छी बाप। ये मर्दाबा, तोरा पर विश्वास नहीं हमरा, ताहि दुआरे तोरा पीछा रहै छियौ। हाँ, नहीं विश्वास है, दोसर हम मौगी छोड़ तर जाइ छी। तऽ तोरा कोनो ठीक हो जाइत होबे। ताहि दुआरे तऽ नहि हमरा नंग हे 5 महीना से हमरा नंग ने सुते उठे बैठे आई मर्दा। ये कह ती धिया पुता हुआ लेने ना करै छ, देख मतलब ई थोड़ी छै कि दोसरे मौगी छोड़ी के चल जाइया। 5टा धिया पुता बहुते भऽ गेल। ए हम हमरा चाही पूरा क्रिकेट टीम, 11टा धिया पुता करबै, 5टा में नहि रहबै। गे माय के, ये हमरा भूसा दिया, भूसा देखलियै दिया, हम ना? जाब ना त छोड़ू, रख लिया भूसा। केहन छी? दही ना भूसा देबी तऽ दही ना कसि के है के देले बोलू। ओना बाजल तऽ हम किछो नहि कहै ए, छी, नहीं मिल, जा जा जा, नहीं नहीं देब जा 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 ला जा। मौगे कहै छै ना अंगना में छियै तै से ना, तऽ हमरा अंगना में छै तऽ नीक जकाँ सुता के टकरा दितियै ओ अंडी के तेल लऽ के। आ तोरा छोड़ देबो की तोरा मंडी के तेल लऽ के तगड़ा देबो। देख ले, देख ले, इहो नहि बुझिए कि तोरा इहो नहि बुझिए। गे गे मौगे, देख, देख, गे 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 मंगिया गे, तू की बुझै छी गे? गे मंगिया गे, गे की बुझै छी? की बुझै छी? हम तोरा हमरा हमरा तऽ पहलवान छै तू, तोरा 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 कहै छ हम की तोरा बुझै छी? कोइ गे गाय की बुझै छी? छोड़ दियौ तोरा हम छोड़ देबौ। हाँ? धोछी कहीं के ना करे ये मौगिया खाली भाई बाप साउथिन खाली ना करे इहे नहि साउथिन करे। ना हाँ, करे। धोछी के चलते हमरा मारू ना। गर अहाँ के तू भड़कबै छी, गर अहाँ के ले भूसा ले तऽ कैले एकरा भड़कबै छी ना हाँ, करै छी। तोरा अहाँ अपन भूसा रखू आ भूसा भूसा कथी उसिन उसिन के देबै एक पारा के, ई ये पारा के तोरे पोस जहन के पारा छी, हाँ, मोटा आयल भरि पेट खाय भरि इंडिया खाय छै पारा के। जाओ ओने। ये लऽ लिअ ना ये देखलिही, हम कहले जे भूसा बेच देबै 2 रुपैआ होतै, एकरा चक्कर कलमुहिया के चक्कर में भूसो नहि लेलकै। ठीक चल गेलै। रत भूसकार मांगो ओंघरो रत तू हेतै पड़ा रह। जे मनसा जेना हम हुरिया कटै छियौ ओना तोरो हम काटबो नहीं, हम जुड़ेबो तऽ तोरो नहि जुड़ाय देबो केकरो ना। तू चल जतऽ जतऽ हम पीछे पीछे जेबो। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।